कहने का बात है महाराज। अच्छा, आप यदि शादी कर लीजिएगा तो बालाराम डोम देखेंगे कि सच्ची केवली शादीशुदा है, तो हो सकता है वो यादाश्त भूल जाएंगे। तो ठीक है मंत्री, जाओ, मैं तुम्हें वचन देता हूँ, जब इतना प्रयास किया है तो मैं तुम्हें वचनबद्ध होता हूँ, मैं शादी करूंगा। और महाराज से जाकर कह देना कि महाराज ने कहा है कि मैं शादी करूंगा महाराज, लेकिन जिस तरह जात की जो ओछी जाति ने चार शर्त पागल मेरा पान खाने के बाद पूरा किया था, उसी तरह मैंने चार शर्त पूरा करूंगा। उसके बाद मैंने महाराज को लड़की की अपने तारापुर नगरी ले जाऊंगा। ठीक है, आप शादी कर लीजिए, उसके बाद तफसील वसूल करते रहिएगा। नहीं तो ठीक है, जाओ, जाकर खबर कर दो अपने गांव वाले लोगों की, जितने सखी सहेली है, जिस तरह शादियां होता है उस तरह तैयारियां करो और मैं शादी करके पुनः वापस चार शर्त पूरा करने के लिए चले जाऊंगा। तो लड़की are के बोलाइए। हाँ? लड़की बोला भाव। क्यों नहीं बुलाओ, शादी की तैयारियां करो। अभी कहाँ है लड़का? गिटारे वाले के बोलता हूँ, गिटार वाली जितनी है जो बुलाओ। अगर नेवतिया सेवतिया उर्ती सुरती मूर्ति गईता सीता रीता बबीता अनीता पुनीता गीता गौरानी पुरानी धुरानी सब अब जाई। अरे राजा के मंत्री बेटी रे, अरे की बात छै, कथी लए बजेलियै? राजा के बेटी के बियाह छै तऽ आ धुरानी है देख रहलै। अरे कोन राजा के बेटी के शादी छियै रे? आ, कोन राजा के बेटी के शादी छियै? अपने राजा मोहबेल के बेटी नहीं रे सती कैमली। ओ सती केमली के शादी छियै रे? आय, हमे तऽ जानबो ने करै रहियै रे। आ लड़की के जान जो खाली सजा बजा के लेना है। अच्छा ठीक छै, जाइ छियै। जल्दी सजा के आनी ने, तू जाइ छी? हाँ। ओइ चल चल आनते सजा के ओइ पतरकी के। के छोटकी जो दए के सजा के लागल। गाय बुच्ची दुराने लाज होइ छै। हाँ, तोहर मुँह देखै छौ ने तऽ ओहि चक्कर से ओकरा लाज होइ छै रे। रे, ई के छी गे? आ ई के छी? आ लड़की के के लगबै? लड़की के के हेबै? हमे। हाँ, बहिन छियै? हाँ, बहिन छियै। बहिन छियै? हाँ। मैं तनी गौर से देखता दिया। अच्छा, अहाँ सब के भेलिए लड़की के? आय? अहाँ सब के भेलिए, अहाँ के भेलिए लड़की के? हमे। हाँ। हम ओकर बहिन छियै। अच्छा, आ हमरा तऽ नहि चिन्हने हेबै? ना, अहाँ के कहू चिन्हू से। हम लड़का के पहनै छी। आय? आइयो, अहाँ लड़का के बहने छियै ने? लोकनिया मे आयल छियै। लोकनिया मे? लोकनिया मे। अच्छा अच्छा, लड़का के बाबूजी कहाँ छै? पापा नहि गेलै, मरल छै पापा। ओ, पापा डेथ कए गेल छै? हाँ। तऽ लड़का के तऽ भाय आर तऽ हेतै, चाचा आर तऽ हेतै ने? चाचा आर छै, सबटा टेंट मे बैठल छै। हमरा कहलकै जो गार्जियन बनि के करा दिहे। आय? पर बहने छियै तऽ हमही ने सब। अच्छा अच्छा, आब हम बुझि गेलियै। तऽ बुझि गेलियै ने तऽ फेर लड़का के बोलेबै ने? लड़का कहाँ देखै छी? अरे तो लड़का गेलै हन अथी गाजा पिए लए गेलै। हाँ? यौ, तब शादी नहि करब हम, जानलियै? लड़का जे गाजा दारू आर पिया तऽ अखनो शादी हम करबा देबै, किया हम लड़की के छोट बहिन छियै, जानलियै? यौ, कन्ने गेलियै यौ कुटुम मालिक? क्या हुआ? तू कहियो कि सारे बात सब कुछ यही है, हमें बन गेलियै। क्यों नहीं, तुम हमारे तरफ से बने हो बराती। अहाँके पूछब जे ओ बात ठीके छै, अहाँ कहबै हँ। हाँ जी। आ पूछि लियौ, पूछि लियौ अहाँ। हेयौ जीजाजी। हाँ, बोलो। गोर लागै छी। खुश रहो। जीजाजी, ई के छी अहाँके? ये जो है ना हमारे साथ आए हैं, ठीक है? हाँ। और हमारे साथ हमेशा रहता है, ये भाई की तरह वैसे भी है। नहि, ती तऽ कहै छै हम लड़का के जीजाजी छियै। नहीं, ये मेरा भाई है। आइयो हे। कहि दो ने हँ, फेर अहाँके लोकनिया चाही ने तऽ। आइयो। देखो शादीशुदा जो होते हैं, जिसको अगर बहन जी नहीं रहता है, जीजा जी, हाँ, तो हाँ। भाई नहीं तो जो बराबर की लोग होता है ना, इस जमाने में तो चाचा भी लोग ना बन जाते हैं। हाँ जी जीजा जी। तो ठीक है, आपको जो मखौल करना है, मजाक करना है, इनसे कीजिए, कोई बात नहीं। अहाँ देखिए एते सुंदर छियै ना ये मास्टर साहब, हमर जीजाजी छै ना एते सुंदर छै ना देखे में, तो मन होइ छै कि जे हमरा ठुमका लगबै के या। आप लोग आप दोनों बात कीजिए, हमको थोड़ा छोड़ नहीं दीजिए। नहीं, कनी अहाँ से मजाक कए लेबै ना, फेर कहिया मिलबै नहीं मिलबै देखो नहीं पता। शादी के बाद तो मजाक करती रहोगी, इसलिए कि मैं यही रहूंगा 2-4 रोज। ठीक है मास्टर साहब। 4 बज गेलै, जल्दी करी ना, सिनुरदानो करबै छी। अच्छा नहीं सुनू, अहाँ लड़का के जीजाजी छियै ना, तो सुपारी आर तऽ लेने एबै ना? हम सुपारी लए के नहीं एलहुँ हन। तब के लए के लिए या? सुपारा। कहिमा कहिमे सुपारी तऽ देखबो केलियै मगर सुपारा केहन होइ छै हम तऽ नहि देखलियै या। नहीं देखली हन? ना। खेबै तऽ खाइते मन करत। हे हमे आर तऽ नहि देखलियै या। ये छोट छोट जे होइ छै नान नान, ओ भेलै सुपारी, आ जे नमहर नमहर होइ छै ओ भेलै सुपारा। तऽ वएह सुपारी लाबू ना, तब ने बियाह शादी करबै। यौ गीत हमर दाइ आर जते गीत गाबलकै ने सब तऽ गला फँसि गेल छै, जानलियै? बिना मांगने हम नहीं दै छियै। आँय? बिना मांगने नहि। ओ लागै छै कि अहाँ गारि सुनबै ना तऽ तब सुपारी देबै ना? हे, ई आर के छियै? आँय? ई सुंदर की, एकरा कपड़ा नहीं छै, एतना गो छै। यौ अहाँ नहि जानै छी, आइ काल्हि जमाना बदलि गेलै यार। आँय, आइ काल्हि दिल्ली मॉडल आबि गेलै ना। अच्छा मतलब ओतबो लोग कथी ले पहिनलक? आइयो गारि सुनबै तब सुपारी देबै अहाँ? हाँ। आँय? तब गारि दू ना। अरे छिया रे छिनारी के बेटा ला सुपारी रे, छिया रे छिनारी के बेटा ला सुपारी रे, तोरा गामे नहीं हो कनिया हमरा बासलियत है रे, तोरा गामे नहीं हो कनिया हमरा बासलियत है रे, मिथुन के तू नाना बनतिया अपना सुपारी है रे, मिथुन के तू नाना बनतिया अपना सुपारी। आइए। हेयो आप त आप त लाबू ने सुपारी, आप त गायरो दे देलु या। ई ई लड़की बड़ खतरनाक है ये। की भेल? हाँ, सुपारी के चरके। आइयो आइयो बारात आर में एनाहिए होइ छै, एहि अहाँ रोक नहि मानबै, जानलियै? लो सुपारी एक आध बोरा घींच लेतै से नहि, तऽ अभी चरके लोग घुसै छै। अच्छा लाबू ने सुपारी हे। हाय ले लिया ये, तनी खा लिया ये, ले लिया ये, तनी खा लिया ये, हाँ बतिया लिया ये, हाँ हाँ। अब फूस ले लिया ये। ऐसे जहन बनते नहीं बच्चा। पूछिए खुशिया लिए आय। हाय। हाँ बोलिए ना। आ जाता नकली लगा। गाय बहिन हे, ई बराती बड़ छछर छौ गै, देखिन केहन केहन गारि दै छै गे। एके तू गारि दे ना, हम अकेला कते गारि देबै गै? सुनी। हाँ। साहब के देखे छियै टांग में छै जूता चप्पल, एहि खड़का के जानवर के छै टांग में चप्पल। मांग लेबै, मांग लेबै एते बराती में फके गोटा दे तऽ बहुते भए जेतै। मांगि लेबै। ए के कस मांगबे? की हम ए ई गाय तोहर बाप मौसा आर खराब होइ छै की? गाय हने सुनी ना, हमरा नहीं मानते जानली, एकरा कुछ कहे पड़ते ना तब ना पूछते। अरे टांग में नहीं छै छोटी के बेटा मूसा बोल अच्छा बोल बीच के तेल मरवा में सुन ले मरवा छोटी के बेटा, सुन ले मरवा छोटी के बेटा। मतलब जूता नहीं छै तऽ अहाँ चमार बजा जा देबै। तऽ गारि नहि देत अहाँके गोर लागत। हेयौ लोग आजकल बराती जाइ छै ना तऽ उ सेंट मारि के जाइ छै, उ जूता पहिन के जाइ छै, उ कोट पहिन के जाइ छै, उ जैकेट पहिन के जाइ छै। अगर भल अहाँ तऽ लागै छै कुत्तो बिलाइ से बढ़ि के छियै। एना तऽ कुत्तो रास्ता मे चलै नहि छै, तेना छियै अहाँ यौ। भल अगर शरारती के लड़की हेतै हेलो। तऽ बिना जूतो पर लोभ हैत। ए सुनिए ना, अहाँके बाप माय नहि दैया ने कपड़ा से फटल का अपील करियै या आ हैये लबका बोरा रखल छै घर में, नहीं सियलिए। ए लई सुबह के लगाना आसु हे हे सुबे। ठाकुर सागर दे रतन जनक जी की आबे सीतारानी। आइए जयमाला होइ छै। श्री रघुबर कमल कमल नयन को पहनाओ जय और कदम चलते चलते श्री रघुबर तक चलते पहुँचे। शिव के शिव के सकुचले सकुचले शिव के सकुचले सकुचले अद्भुत रूप। आइए आब के छै सिंदूरदान। आब सिंदूर दान हेतै, जानलियै? किया तऽ भोर होय वाला छै ना। जल्दी करो, जल्दी तऽ। कि दुल्हा सिंदूर लियो हाथ पान सुपारी के साथ, दुल्हा सिंदूर लियो हाथ पान सुपारी के साथ, सिंदूरधारी लियो मांग सिंदूर से, सिंदूरधारी लियो मांगी सिंदूर से। हाथ से सुपारी के साथ, दुल्हा सिंदूर लियो हाथ सुपारी के साथ, सीता उधारी लियो दुल्हा के माथ में शोभै चांदन, सीता के हाथ में शोभै कंगन। दुल्हा के माथ में शोभे कंगन, सीता के हाथ में शोभे कंगन। दुल्हा के माथ में शोभै चांदन, सीता के हाथ में शोभै कंगन, सिंदूरधारी लियो मांग सिंदूर से, सिंदूरधारी लियो मांग सिंदूर से। एगो एगो फाटल पुरान सेकेंड हैंड हमहूँ कए लेलियै। ए कच्ची मुंह बंद करेला। अच्छा बर विदाई करो, आब टाइम नहि छै, हमर गाड़ी वाला सब धर फड़ाइ छै। हाँ, ऐसे ना आब तऽ छै, आब तऽ सिंदूर दान भए गेलै। कनिटा हमरा जीजा से गप करै दिअ ने, लेनी यऽ जीजाजी, जीजाजी यौ। बोलो। अहाँ देखैमे एते सुन्दर छियै ने, मन होइ छै कि आ मास्टर साहब हौ, मन होइ छै कि अहाँ के साथ हमरो जाए के छै। पकड़ा रे जीजा हो, पकड़ा रे जीजा हो, हमरो कलाई हो, पानो खिलावा जीजा हमरो मिठाई हो, पानो खिलावा जीजा हमरो मिठाई हो। पकड़ा रे जीजा हो, पकड़ा रे जीजा हो, हमरो कलाई हो, पानो खिलावा जीजा हमरो मिठाई हो, पानो खिलावा जीजा हमरो मिठाई हो। तोहरो छिया छोटकी साली, अदहाया दही तोर घर वाली। बहुत छिकिया जीजा छोटकी साली, आधा छिया जीजा तोहर घर वाली। तोहरो छिया जीजा छोटकी साली, अदहाया दही तोर घर वाली। पकड़ा न जीजा हो, पकड़ा न जीजा हो, हमरो कलाई हो, पानो खिलावा जीजा हमरो मिठाई हो, पानो खिलावा जीजा हमरो मिठाई हो, पानो खिलावा जीजा हमरो मिठाई हो, पानो खिलावा जीजा हमरो। बिदागरी और के रहते थे। गए बहिन, चलो। गए आगे, तू तो हमरा से जवान जहान छी गए आगे, आ तू पीछा में किया रहै छी गए? आगे अखन तो यार लाया छी ने, हाँ। क्या कहै छियै दाइ आर अपन मजाक करै छै। हाँ, आब जल्दी छै ने तो बिदागरी क्या दही ना। क्या दही? आहे रामा बारा रे जताना से हम गौरी दिया है पसारो, गौरी दिया है पसारो, हो दिया जय जय सासुरा। आहो रानी बारा रे जताना से जाना की दिया है पसारो, जाना की दिया है पसारो, से हो दिया रामा रे आहे रामा ही साना रे काय कानै छै? ओ भैया, गाय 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 गैया के केला बारी में भागते गए, गैया छाउर लगे झाँपते गए।